कहने तऽ छलियै जनकपुर वाली दीदी एतै केना, अखन तक नहि देखै छी। कहीं ऐसन हमर बुढ़िया चलि अबै पाछू पाछू। एक तऽ घर अङ्गनामे नीक जकाँ नहि हमरा से बोलैया आ ककरो से बोलू नहि दैया। कहीं जे टाटी फाड़के ककरो देखियो लेबै तऽ बुझत कहियो जानि जेतै तऽ बुढ़िया तऽ हमरा उठा उठा बजारैया। आ जानि जेतै जे जनकपुर वाली दीदी से कहीं बतियाइ छियै तऽ आब तूफाने खड़ा कऽ देतै। कतऽ रहि गेलखिन की जाने गेलियै। अब एते मन होइत रहैया कि कहीं बतियैती भेटती, अकेले तऽ मन नहि लगैत रहै छै घरमे, की करबै। एहि बुढ़िया तऽ कागिन जे की करैत रहै छै। अच्छा अयबे करतै। ये गाँव वाली ये दीदी आबि गेलियै। हाँ ये सुनू सुनू, कहू। बाप रे, तखन से हम बैसल इंतजार करै छी अहाँके। कतऽ छलियै अहाँ? ये देखै छी हम ओहि वाला पछिलका कोरा है ने, ओहि में छलियै हम घास कटैत। घास कटै छी? हमरा से पहिने आयल छलियै? हाँ। बाप रे, हमरा तऽ बुढ़िया के डर होइ छै कि कतऽ से आके कहीं बेइज्जत नहि करऽ लागे। जे हम कहै छलियै कि अहाँ घरे छी अखन। न ये हम सबेरे आइ घास काटे ला निकलि गेलियै। हमर सास के अहाँके बात बुझले अहाँके एनी टाइम रहे अंटेनाइले बात बजैत रहे, तऽ हम दार सबेरे आइ घास काटे चलि गेलियै। बाप रे बा, कहीं जे अहाँके ओहो अङ्गनामे कहूँ खेत लऽ अतै कनी देर में। सास अहाँके? हाँ ये कहै छली खेत दिशा अयबै घूमै ला। ई हमरे गहूँम सब है। ओ हम सब कन्या बुढ़िया की जाने गेलियै की? हाँ, हमर ससुर ना ई मन खप करैत रहे पहिले, तऽ आब किने लेलकै। ई? हाँ। ना ठीक है। कहू न और सब? और सब सब ठीक है। ये दीदी हमरा बड़ मन होइत रही अहाँ से भेट के, टाटी फाड़ के जे हम हुलकी पारै छी तखन मन होइत रही कि अहाँके बाल पर जाके धऽ के कनिती, हमर बहिन अहीं जकाँ। हमर सासे बड़ अथी बदमाश है। अहाँ जोरे गप करै छी ने तऽ हमरा बहुते रही पिताइत, कहते नहि बाज ओकरा जोरे। एतबे नहि जानै छी, परसू माछ जे बनेने रही से हमरा घोटा नहि, सोची कि जे एक बाटी दऽ अबै छी दीदीके, लेकिन अहाँके सासके डरे हम की करू नहि गेली। अच्छा ठीके छै, घरे तऽ बाते नहि करऽ दै हमरा अहाँके। अहाँके सास तऽ अहाँके साथ, हमर सास तऽ कागिन छै, गर्मी करै छै बाप रे बाप। आइए एगो बात कहू तऽ, मान के चलू आब झगड़ा भेलै, पहिले भेलै झगड़ा ने, से तऽ आब ओकरा अहूँके बुढ़ियामे झगड़ा है, हमरो बुढ़ियामे दुनूके झगड़ा है, तऽ हमरा अहाँके थोड़े ने झगड़ा करबाक चाही। कहू तऽ। हमरा दुनूमे तऽ कहियो झगड़ो नहि झगड़ो नहि भेलै, तऽ आब ओकरा सबके कहिया झगड़ा भेलै ना भेलै, तऽ ओकर वजह से हम अहाँ कथी लए लड़ू? ये हे हमरा क्रिया दैत रहै छै बुढ़िया के तू फलाना हमरा देखी ना, हमर ना सास हमरा हुरपेट हुरपेट के जाइत रहै छली मारे लागिन। अहाँ से ओहि दिना परसू खुनी जे ओहि टाटी फाड़ के जे बतिया लेली, बाप रे बाप, बुढ़िया तऽ हमरा सीधे ओहि खोरनाठी निकालि के चूल्ही में से आ सीधे मूल हमरा आयल छलै चोके गाँव वाली। ये हमरा तऽ डर से ना हालत खराब कऽ देने छलै बुढ़िया, लेकिन तैयो हम अहाँ से चोरा नुका के बतिया लै छियै। की भऽ गेलै बात की कऽ जाने लेती गेलियै तऽ? दुनू बुढ़िया बुढ़िया मरे के मरबे करतै, लेकिन हमरो दुनू के दुश्मन बनाइए के लगै छै जतै एतऽ पता से। न, हमरा तऽ बड़े डर लगैत एगो बात कहू? रही। आइ हम बड खुश छी। हम न आ देखै छलियै अहाँके, लेकिन अहूँ हमरा देखै छलियै चोरा नुका के, लेकिन हे बतियाके हिम्मत नहि होइ छल। कि हम तऽ केकरो न चिन्है छियै एहिठाम, अहाँके घरके टाटी फाड़ि फाड़ि के अहाँ से हम चिन्ह जान कऽ लेले छियै, न तऽ थोड़े ना। आ हे ये हमर सास ना हमरा नहि बतिया दैत रहे, ओहि दिना ये मारलक ना से हमरा गट्टा उखाड़ि देने रहे, नए नए बेर से हमरा पीटी। हाँ आइए दीदी, भैया मानैया? हाँ ये बड़ मानै हाँ। छै। हाँ बाहरे छथि ना? हाँ की भैया बाहरे रहैया? हाँ बाहरे छै। आ बौआ वगैरह है? हाँ बौआ और? ना ना नहि छै। हमरो नहि छै एखन। ये गाँव वाली हाँ। अहाँके तऽ बुझाया भरि मुड़ी बुझाया तेना ये लीक ढील मारे फिर गेलियै। के हेर देतै? लाउ हम ताकि दै छी ताबे। हाँ हाँ बाप रे कते नीक लागै छै। हमरा लगैया जानली दीदी कि अहाँ हमरा जेठकी बहिन जकाँ छी, हमरा लगैया हम नैहरेमे आयल छी कनि देर ला। हाँ ये हमर सास ना खाली हमरा रही नहि केकरो जोर नहि बतिया दैत रही ये गाँव वाली ये। आ बजै छी ना तऽ हमरा रही है सभे हमरा अहाँके मतलब भैंसुरके झगड़ा लगा के आ खूब से रहे बात सुनबबैत हमरा। हाँ हाँ ई बुढ़िया सबके की जाने गेली चुंगला चुंगली करे में की भेटै छै से नहि केना जान। गेलियै जानै छी काल्हि भर राते धान उसनैत उसनैत माथा जे दुखाय लागल तऽ ठंडा तेल राखि लेली माथमे। हँ। ससुरा बड़ा दिक्कत से बसल जाइ छै ने दीदी। तऽ कथी करबै ये? आ हे हमरा ने अहाँके हम सबे ढील लिख सुरर देती तऽ अहाँके हमरा अङ्गना घर तऽ आन जान बन्द करा देना हमर सास। से ने अपनापन कथी रहितियै, अपनापन जे रहितियै दीदी तहन ने हम अहाँ ओतऽ जैतियै, अहाँ हमरा ओतऽ अइतियै। साग बनबै छी ने तऽ मन होइत रहै कि दीदीके कनि दऽ अबै छियै। ए गे, कहिया से एकरा से घरा जोरी केलही गे? कहिया से? हाँ? ए, कहिया से तू हमरा पुतोह से एहन संगत जोड़ली है? भैया दीदी के किछु नहि कहियौ, घास लेबऽ तऽ आयल छली तऽ भेंट भऽ गेलखिन हँ। भेंट भए गेला? गै, घरमे भनसा करैत गरू लगै छौ, अंगना घर करैत गरू लगै छौ, धान लादिमे जाना छियै उसनै लए, तऽ तू एकरा से कहिया तब तू एहि टाट से फुसुर फुसुर कए के दुनू टा चौरीमे आबि कऽ गोजा मिलानी करै छी? मैया रात में 10 बजे हैं? तक ले धान उसिन लिए, ये केना बजै छी अहाँ? तोरा कहिया से एकरा संगत भेलौ? ना। दुनू के मिलानी कहिया से? अखन इहो हैं? इहो ना यै, एकर ससुर, एकर ददिया ससुर, अपन ससुर भैंसुर, तोरा ससुर से तोरा हे ना छै गे, हे ना हमरा घर में, आ तोरा एकरा एकदम संघत गया, भैया, संघत सुनू ना। गया तोरा या एकरा हमरा पुतोह के ये संघत। मैया, संघत। मैया, दीदी के नहीं मारियौ ना। गई दीदी वाली गए, गई दीदी वाली गए, हमरा पुतोह के तू ये हमरा कतौ सिखलियै? सिखा के आया। ये दीदी हैं? दीदी अहाँ जाउ ने एतऽ से, अहाँ जाउ। ये हमर ढकिया। वाह, तोरा कहल को के आबै ला? कहल को के गई? कहल को के हमरा बजबै लगे? बजली के हमरा पुतोह के तू बजलही के? ये दीदी अहाँ जाउ ने ये। माय ये गे, ये हम गई, कतौ हमरा घर में सिखलियै? दुश्मनी चल गे। जाउ, चल जाउ। हैं? मैया के कहल आबै ला? के कहल के आबै ला? चल, चल घर से चल, छौड़ा के कहबै, चल चल ना घर। हमरा घर में ओकर सास ससुर की की केना छै, मुदा मकैतमा अड्डा कचहरी किछो न छोड़ना छै। आ तू ओकरा पुतोह से फुसुर फुसुर काटि देबो हँसुआ लए कऽ। चल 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 अंगना चल, आ छौड़ा के सब बात कहबो आ बुढ़बा के कहबो, चल। अगे काकी, ए क्या मारी छै एकरा? हैं? एकरा पूछी ने गेला मारै छै, पूछी ने। क्या मारी ये? ई के छौ मैया पहिले से कहता तू? पुतोह छै हमर। तब तोरा खेते में आबै छौ मारि फरियाबै के लेल? हैं? ओकरा ससुर से हाँ। हमरा दुश्मनी, ककरा ससुर अड्डा से? कचहरी जनकपुर वाली के। तोरा दुश्मनी छौ? हमरा घर में छै। अच्छे। ना उनका सास जनकपुर वाली दीदी के सास ससुर से ना हम इनका हमरा ससुर के दुश्मनी छै। हमर तऽ बियाह दान नहीं भेल रहे भैया। अबे तऽ तोरा कहलकौ गई के? गई मैया। कहलकौ ठीक है के? तऽ कहै छौ, गई। बजबू। गई मैया सुन ना, ठीक है तऽ कहै छौ तोरा के तोरा के कहलकौ बाप बजबै? बाप दादा से हमरा छै। के हैं? कहलकौ बजबै लए ओकरा? फेर ये ओकरा पुतोह के चल हाथ करे ला, फेर ओ। गई तू छोड़, किछु आँखि ताँखि हटा। देखने छी? हैं? हैं? ओकर सास ससुर हमरा घर वाला के हमरा बेटा के देखऽ न सकै छै, मुदा मकितमा या डाक कचहरी सब कए देलकै। मतलब तोरा संगे जे दुश्मनी पैदा छलो से तू ओकरे संगे करै ले चाहै छी? कथी लए बजेतै ओकरा पुतोह के? कोन जरूरी? एकरा दुनू में तऽ कोनो झगड़ा नहि छै। ना, हैं? कोनो झगड़ा कोनो झगड़ा नहि ओकर छै। पुतोह एकरा से सब बात हमरा घर के लै छै, एकरा फुसिया के लाबै छै, ना बुझै छै। ओकर पुतोह बड़ बुझक्कर छै, बड़ी घटगर छै। ते तऽ ई कम बुझक्कर छै से पहिले तू कह न, तू जेकरा मारै छी तऽ तू जे गरियाबै छी नहीं, हैं? सुनू चौरी ना। चलि आबै छै। ये बउआ हमरा चिट्ठी लिखा नहीं आवे ना, हाँ। तो जनकपुर वाली दीदी के पढ़ल लिखल छथिन तऽ हमरा चिट्ठी लिखा के एकर सिखा जनकपुर देलक। वाली- हे, हे, हे बुढ़िया। तोर my बाप नहि पढ़ेलकै। सुनू सुनू, हाँ। देखियौ घर में जते मेल रहला है से एक दोसर के बरकत होइ छै। हे, हे, सनक तनक गेल छी? हैं? हे, सुन ना, हे, तोहर बाप दादा कल को दुश्मनी, एकर बाप दादा नहीं ने केलकै? हैं? ई दुश्मनी थोड़े बुझ गेलै? तू जे पुतोह केना मारै जब छी? ओहि लए कऽ हमर सास ओकरा अंगना घर नहि जाइ छै, हमर सास ससुर नहि बजबै छै, तऽ तू खेत में आबि कऽ एकरा पुतोह से गऽ, हैं? हमरा घर चल में घर से। मन नहीं लागैत रहैया। चल। टाटी फाड़ के कनि जनकपुर वाली दीदी से बतिया लै छियै, ताहि लेल हमरा मारै छल। भेंट भऽ गेलियै कहाँ तहन। चलै की? जे एक बाटी मन कचाल माछ रिन्ना चितरा दे गेल हमरा धिया पुता के माछ। क्या दिन ओकरा देलकै भर से खियाना पियाना छै। अच्छा, हम सुन सुनै छलियै पाछू मे। मैया जो तोरा घर के बात छियौ, बुझली? सुन ई सब बात घर पर फरियाबिया, रास्ता में ई सब लोग नहीं करै छै, बुझली? आहू आ मारही नहीं है, जते मिल के रहबी ना परिवार में एते शांति बरकत होइ छै, बुझली? झड़ झगड़ा ले ना हमरा तऽ दुश्मनी रहे ने रे फेकना। पहिले रहू ना दुश्मनी, आब नहीं ने छौ। अखनियो गै, छै एकरा रे। नहि ने छै दुश्मनी, आ तोहर कुल ओ खानदान के केलकौ। बजेतै ओकरा? केस के केस तऽ खत्म भऽ गेलै तऽ मिल के रह चाही ने। देखी केस खत्म भए गेलै, गै, 10 कट्ठा बेमानी केलकै हमर। बेमानी केलकै। 10 कट्ठा बेमानी कऽ लेने चल छौ। तोरा अखनी की में जे छोड़ा के कब रात छिन तोरा झटनी लगेबो झटनी। अच्छा जो मैया चल। घर पर फरियाबिया जाओ। चल तू आइ घर बुढ़ा आदमी पर घर पर चल। ये अहाँके मैया सुनै वाला नहीं है, बुझलियै? मूर्ख आदमी के चल। समझो नहीं, तोरा बुझलियै? बाप आ से भेंट बैल के कर, आगे ओकरा बीन बजो पुतोह के नहीं, नहीं कहै छै बजा भैंस के आगे बीन बजो नहीं, बराबर छै, बुझलियै ना? जाओ आ कते समझेबै छी ओकरा। ओकरा पुतोह के दे आयल घर के उपैछ। नहीं देलियै, किछु नहीं क्या देलियै। दिन आई अखनी ओ कहै बड़ छली नीक तू? आदमी, बड़ नीक आदमी छै ओ, किछो नहीं ठकलक हमरा जाइ छै से। सब छोड़ा के, तू जे कहै छली माछ नहीं रहैया, मांस लाबै छै तऽ नहीं रहैया, ई सब ना दे आबै छलो तऽ तोरा। गोतिया दियाद के कहिने नहि छी। अब मैया ली सुन ना, देखी तोरा परिवार में झगड़ा छलो, एकरा में नहीं छै, एक दोसर के मेल भऽ के रहते तोरो बरकत हेतौ, बात बुझली ना? अब पूर्वज में झगड़ा भेलै। ओकर पुतोह तेज पड़ै छै रे। तेज नहीं छै गई। हमर ई किछो गई- नहि गई बुझै छै। मेल रखै ले एकरा चाहै सबके छै। चौरी में आबि जा गप करब। ओहो कनिया छी, हमहूँ कनिया छी, मन नहीं लगे तऽ टाटी एक दोसर से पर बात बतियाइ करै बेसी छी। बुझै छै ओकर पुतोह। ए, तू केना बुझै छी? बेसी बुझै छी से हँ पता। बुझै छै। ओकरा पुतोह घारि देल छै, ओकर पुतोह खुद हमरा अंगना घर एबे ने करै छै। हमरा चिट्ठी लिख के नहीं अबै छलै तऽ बेचारी हमरा चिट्ठी जनकपुर वाली लिखऽ दीदी नहि हमरा आबै तऽ चिट्ठी लिख छोड़ा के रहे ने। जाओ अंगना जाओ, जाओ जाओ हमरा अंगना घर में जाओ। लोग रहे ना चिट्ठी वाली गे। जो मैया जो घरे पर फरिया लिए दुनू आदमी जो, आ तऽ बढ़िया रहतो तोरा ले जो। चल घर चल। जो, जाओ। आइए तोरा घर में झटनी लगेबो। चल चल घर चल, चल घर चल, घर चल। आगे हाँ। कहिया अयली सासू से? जो हमरा आई 2 दिन भऽ गेलौ इला। 2 दिन भऽ गेलौ हमरा घरे, तू एबो नहीं केले एको बेर। गे तऽ ओही दुआरे तऽ गे इतना नहीं पिंटू मिंटू जे है भतीजा भतीजी नहीं गे हमर गे। अच्छा। 3-4 गो है गे। बौआ बुच्ची एक बेर में जोरे। वाह गे डबल दाम मानने छे। छोटा पैकेट भली छी लेकिन डबल धमाल होए। चल सुन ना। हाँ। कहलियै कि सासुर में तऽ कहियो कहियो साग पात खेबे करै छी, लेकिन हे बड़ मन होइए कि दाल में धऽ के बथुआ धऽ के जे घाट के बनबै छै। गे। हाँ? गे रूप सुनर के खेत है, रूप सुनर बुढ़िया नहीं हौ ओ बीड़ी वाली। तू देखने मुझरकी छै? बुढ़िया। हाँ गे हम देखने छी कि ओहि साइड में है ओकर खेत आ ओहि गहूँम में है। काल्हि खुन हम आयल रही तऽ हमरा कहलक के बिल्टुआ के बेटी गे, कहलू जे ओहि में ही बनू, रूप सुनेर के खेत में ही बनू, बथुआ बड़ा हरियर हरियर। ओ, तू तऽ परसू एले ने तऽ काल्हि खन आयल रही, हम तऽ हाँ। रास्ते अयबे कैली। चल न जाइ छी ओहि बुढ़िया के खेत के नोच नाच के उजारि पुजारि देबी, चल न। गे आ कहीं बुढ़िया झगड़ा करतौ तऽ? तऽ झगड़ा करतै तऽ कथी छोड़ि देबी से? चल। सुन ना, पहिले एम्हर उम्हर देख लेब कहीं ढुका तऽ नहीं लागल छौ, नहीं तऽ घरे जदि माय बाबू के कह तब शिकायत होती ना। हाँ? चल। चल। ओ नहीं तो नैहरा में बेटी उदामे हुई। चल। देखी तऽ ई छौड़ी सब दिन के एके रंग के रह गेलै। ये हम तोरा जरे जे लताम गाछ पर चढ़ के जे लताम तोड़े छलियै, हमरा अखन तक याद है गे। गे मालूम हौ भोलबा काका के जाके, बुधना काका के जाके सबके लताम आ नेमो सब खा जाइ छलियै। आगे? हाँ। आर नेमा? गे तो साँचो गे पपीता तोड़ तोड़ खाइ छलियै हम सब। चल आइ ने रूप सुनेर के खेत के ताई बढ़िया से उजारि देबी, मुंडन कऽ देबी। चल ना। आगे? हाँ गे। झगड़ा पहिले ही जकाँ करै छै। आइ रूप सुनेर पहिने ही जकाँ झगड़ौनी छै। गे उ बुढ़िया के आदत छूटे वाला बुझाइल तोरा? एके रंग छै ने। एके रंग के एके रंग है, ओकरा तऽ खोजा दे न कनी तऽ लटकि जतौ चुट्टी जी खा। चल। चल। खेसारी के साग छै गे? के रुके रुके। गे माई गे कोई छै गे? के नहीं है कोई, इहे खेत है, इहे खेत है गे। चल तो सुन ना, 22 के गप करै छी दुनू को या जाय के बेर एते घनगर छै एते तोड़ लेबा चलि जाय ओते की बैठ। आ आ ना बैस ना, बैस एते। आ गेल या। हाँ आर सब कह ना। कहलियो तोर सास ससुर बढ़िया से मानी हूँ? सास से निमन तऽ हमर ससुरे मानै छथिन, सास तऽ कहियो कहियो डाँटियो दै छै। हमर सास ससुर बड मानी है। मानै छै ने? हम्म। नसीब के नीक छै गे। हमर ननद मानी है के। हाँ। हाँ। कुमार छौ कि बियाह भऽ गेलै? ननद सबके बियाह भऽ गेलै। बियाह भऽ गेलै? हाँ। छोट छै ने तैं मानै छौ की? छोट ना छियै गे, अपना घर में हम सबसे जेठ छियै। जेठ छै? हाँ, 7 भाई बहिन हमर दुल्हा। सबसे जेठ? सबसे जेठ। वाह। छोटकी ननद के तऽ हमर काल्हि परसू में बियाह भेलै। हाँ। हाँ, आ गे के हमर ननदोसी कते सुंदर हौ। ये ड्राइवर है, साचे कहै छियौ। तब तऽ नीक छै। एकटा के भेलै सिमरा में बियाह। हाँ। हाँ, आ दोसर के तऽ हेबे करी धर्मपुर में, तऽ हमरे भौजाइ लगतै। हाँ। आ एकटा के है, हाँ। एकटा जे हमर हो के छोटकी, छोटकी के भऽ गेलै ओतऽ गोल बाजार दिसा बियाह भेलै, गोल बाजार से अगाड़ी। अच्छा, सबके बियाह हाँ, दान भऽ गेल सबके छै। बियाह भऽ गेलो। आब मात्र एगो देवर हो जुआन, दूगो देवर हो जुआन हो आ एगो छोटका हो। गे, आ ई कहना घर वाला मानै छौ ने? हाँ मानी, घर वाला मानी। हाँ। कतऽ रहै छौ? घरे रे गामे पर रहै छौ कि बहरा? बहरा रहै। बहरा? हाँ। कहिया कहिया आबै छौ? हम सब जरे रहै छी बाहरे में। बाहरे में? हाँ। गाम घुमायल छै नैहरा की? हाँ। ठीके छौ। हमरा तऽ नया नया भेल छै, नहि जाय दै छी। कहै छी एतै रहतै 2-4 साल तहन जाय देबै संगे संगे। आ गे ललिया, कहलियै उ तोरा कई गो धिया पुता होगी? हमरा? हाँ। एकेटा। गे दिया कथी हो? बेटा एकटा छी गे। लेके नहीं आयल छियै? बाद में नहीं लेके एलियै यहाँ, माय लग छै। ना ना ना, हमरा तऽ 4 गो है। 4 गो? की की? जुड़वा जुड़वा 2 बेर। 2 बेर? तोरे ठीक छौ, सवेरे सकाल निपट गेल छै। गेल लिया? हाँ। चल साग तोड़ै छियै, बुढ़िया चलि अतौ तब सागुन तोड़ दे। हाँ, गे बेरो भेल जाइ छै की? चल चल। हमर बौआ काने लगतै तऽ हमर माय कहतै हाँ, कि चल। कतऽ चलि गेलै छौरी। आ ना। ये कितने बतुआ छै गे? तो साँच हो गई। तोड़ ना, तोड़ ना। गेल लिया? हाँ। एक खोइछा बना ना गे। केना पहिले तोड़ै छी गे? ये देखैत रहिए कहीं बुढ़िया आबक ना, चिन्है छै ना, ओकरे खेत छै ना। जे हम ओकरा ना चिन्हबै जे ओकरा तऽ अन्हारो घर में हम चिन्ह लेबै। बाप रे बाप। बुढ़िया तऽ हमरा आँखि न गड़ि गेल हो। ये एक दिन आई बुढ़िया के खेत में के खेसारी उजाड़ के ओढ़ा कऽ लेलियो। हाँ। मोचरनिया टुनकी वाली बुढ़िया एते जोर से हंसुआ के पेट लगे मारलकौ। तोरा? जे हाँ, अखन तक ला हमरा दाग हो हाथ में गे, चोट लागल हो से। देखी तऽ बसल बेटी है, आ ओकरा सोच नहीं भेलै कि क्या मारै छियै, खाइए लेलकै तोड़ के। उहे की तऽ भऽ बुढ़िया नहीं समझी गे। तऽ चल ने देखतै तहन ने चिचियतै की? हाँ। चुपे चाप कथी उखाड़ के लेके चलि जाओ। हाँ। ए बड़ नीक। ए गे, ए गे, क्या चीज साग तोड़नी सब गे, गे, बाप के चौ गे, गे। गे, बाप के चौ, गे, छड़ा होता। गे, घर में खाला ढुकल रहो बाप का, बथुआ साग कीन कान के नहीं देलकौ, देह जरल रहो। हाँ? ई गहूम का जे एते जे दांगर दान केलियै हमरा गहूम का, ई कोन दशा गहूम केना का कऽ चलि केली? एली बुढ़िया गे? गे, घर में खाला ढुकल रहो गे। अगे बुढ़िया कतऽ ओहि जा रहल खाला छी किया गे? के गे? एतने, एतने, एतने ले लीबो, एतने ले अपन गे, साग ले। तोरा के कहलकौ हमरा खेत में आबे लगे? ई छौड़ी सब जाबे रह कुमार ताबे हमर खेत पथार में साग पथार उधर। गे, ससुरा में बास नहीं होइ छौ। ए गे बुढ़िया, हाँ? कह दै छियौ, ससुरा पर न जहन तऽ चुरकी उखाड़ ससुरा में लेबौ। गोटा के बास नहीं छै, यही के, यही, यही के, यही। हम कहै छियै, यही के, ने कि हम नहि के जायब। कहलकौ हमरा खेत में आबे लगे? बुढ़िया के गे? हाँ? अखने उखा, गे उखा के बुढ़िया, पटक तोड़िया लेली तऽ की हाँ। भऽ गेलै एतबा क्या साग लेली ले? हमरा खेत में? आबै, आबै, तू कथी करबी? आबै। ये इतना आबै, साग बाप ना के लेली छौ। हो। तोरा पर कथी, तोर नाना के छौ? कते देख ले गहूम के दंगर दान खेली। कते दंगर भेल छौ? कते के दंगर भेल छौ? ए बुढ़िया, थुदना फिट के देबौ। ए, हुनका ले हाँ, हमरा कथी खेत में छियौ? सागो नहीं, नहीं, हमरा कथी करतै? हमे कह हाँ? जाइ छी। या गाँव में कथी करतै? बुढ़िया कहियो चटनी बना के खा जेबै। चल दुआर पर कहबो गे, दुआर पर कहबो। चल जबो घर। आगे बुढ़िया तोरा आगे साग बुढ़िया। आ दुनू के घर वाला ई लए के बुढ़िया। आयल छौ, घिने देबो दुआर पर, घिने देबो। आगे। दुनू के घर वाला आयल छौ ललिया। ससुरा से संगे, एकरा घिने देबो। शांति हन क के एकरा बुझली? फिट क दै छी ना, से बुढ़िया नै उ घर जाय लायक रहबे न करतै। गे, तू हमरा कथी हमरा कथी पकड़ सके? पकड़ सके? मर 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 मर। एगो बाबू गो, चले चोर हमरा सब बोल दो। एगो बाबू गो, ले मार। एगो मार। हड्डी छिटका देबो। मार सके? मार ना, मार। एगो बाबू गो, टुनकी वाली बुढ़िया। एगो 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 बाबू गो। मार छोड़ के छोड़ उठा। तू उल्टा ले हमर छतियो के लिए उल्टा ले हमरा मार भी गया। वाली बुढ़िया। अरे क्या भाई, अरे भाई ठोकी सा है गए। अरे भाई आई भैया हमरा के ठोकी सा गे। ए जाई रे भाई, जाय छौ ओकरा कहबै, ओकरा बाप के कहबै। घर में खाना ढुकल हो ये उपाय नहीं रहो साग तोड़े के की नहीं के घर में खाना ढुकल हो हमरा गहुम के नाश के देल, हमरा मारबो केल गए। जा जा अपना बेटा घर में तो खाना ढुकल रहो, ससुरा में बास नहीं भेलो। अगे या तो या तो या तो हमरा खेत में भाई खाओ की सब गे भाई डाही दे दे मार लगा हमरा। या तो हुनका फोड़े या खेता खेता ससुरा में बास नहीं भेलै भाई खाओ की सब के कुमार में जे खाना रहे से पैर कऽ लिअ भाई डाही सब नहीं चल। या तो तू जा दुआर में कहबै एकरा घर में। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बिसरब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।